नाम छन हुनकर रीना यादव उर्फ रमौल वाली, तहिना राज रोहित मैथिल उर्फ बिलटौआ, अंबर जी धनिकलाल और मनसुखा सब गोटा आबि रहल छथि। सुंदर सन प्रहसन पदना सेठ के प्यारक बुखार, जोरदार ताली से आमंत्रित करिए अपने लोग के। की कहू केहन साउंड वाला ध्यान दियौ कनी। की कहू एहन से बियाह भेल है, परेशान भ गेल छी। केकरा कहियै गे दैया गे दैया गे, सबके घर वाला राति में घर वाली संगे रहै है, आ हमर बजर खसुआ के 12 बजे राति के बाद ओकर ड्यूटी शुरू होई। कई दिन पुछलियै आ यहाँ कोन ड्यूटी करऽ जाइ छी, तऽ हमरा की कहतै गे रमौल वाली गे तोरा काम से कोन मतलब हौ, तू खो पी पेन ओढ़े समझ कर। हमहूँ कहै छी दर्जो तोरा जतऽ जाइके हु जो, लेकिन कहियो कहियो तऽ परेशानी भऽ जाइया। 2 बजे राति में सुतल रहली तऽ उठैलक, 3 बजे भोर में उठैलक। कहू तऽ ई कोनो काम करे के समय है रे? काम करे लोग 8 बजे से 2 बजे गेल, 10 से 5 गेल। ई बजर खसुआ बुझाइया कतू न कतू चक्कर चलै ने, तब न हमरा छोड़ि दैया चक्कर वाली लग चलि जाइया आधा राति में उठि कऽ। कहू कोनो गलत कहै छी हम? आइ जे छिछियैनी वाला अतै आ खाय ला जे मंगतै, जाइ छी छोलनी धिपा कऽ धरऽ, आइ चट से लोल दागि देबियै आइ हम ओकरा, आ खाय नहि देबियै। आबऽ दियौ, देखियौ केना लोल धिपा धिपा कऽ दगै छियै। किया मुर्गा करैया कुकरो को, किया मुर्ग करैया पक पक पो, किया मुर्गा करैया कुकरो को, किया मुर्ग करैया पक पक पो, पक पक पो के मतलब होइ छै, पक पक पो के मतलब होइ छै अंग्रेजी में I love you. यौ मालिक केहन मूर्ख छलियै बनल, अहाँ सब बिगाड़ि देलियै। हमरा तऽ भेल जे तू उधिया गेलै। जरूरी छलियै अभी पादक के। ए पाडनाइयो सोच समझ के थोड़े होइ छै, ओ तऽ जखन अबै छै निकलि जाइ छै। अरे पढ़नाइयो एगो कला है बेटा। अरे हमरे पाठ से तऽ कोरोना वायरस भागि गेलै। हैं? जकरा में जतेक कुबट रहतै ओतबे ने सार तोरा पढ़ले नहि होइ छौ तऽ बजबे की। कहली मालिक हाँ घरे पदबे करै छी अहाँ आ रस्तो पैरे पदे छी तऽ हमरा नहि निमन लगैया। तऽ तोरा लागे कथी हम दिन तका कऽ पादू रे? हैं? रास्ता पेरा मतलब कथी टॉयलेट जका एगो रूम बना लिए पाडल लागी हम। कंट्रोल करू ना। कंट्रोल कैले है। हर एक पाद का तो खास एक अंदाज होता है, पाडने के लिए तो आदमी आजाद होता है। हर एक पाद का तो खास एक अंदाज होता है, पाडने के लिए तो आदमी आजाद होता है। कभी पूपा कभी धराम होता है, कभी चुपचाप आ कभी सरेआम होता है। तो पाडनाई देख बेटा जन्म सिद्ध अधिकार छै तऽ केना छोड़ि दिए। आ मानि लिअ पढ़नाइ छोड़ि देबै तऽ नली नहि फाटि जेतै। कहली मालिक हाँ बाधी के हवे तऽ स्थिर से बाजू ना। केना? साउंड लेस क के एना बाजू ना। हे ओना पढ़ाई नहीं है रे। हम सब एनाहिते बाजि लै छी, केओ जानबो नहीं करी है। सार तोरा कला बुझल रहतो तब ने। अते आदमी के बीच में पदबै तऽ केओ नहीं जानते हमरा दिया। ए तऽ तोही रहै छै जे 10 गो छड़ा में मारि करा दै छी जे ई पटलक तऽ ई पटलक तऽ ई पटलक। हाँ मालिक हाँ। आ हमरा लग कोनो वेटिंग नहीं, सीधा कंफर्म टिकट हम ही पटलियो। बुझले बेटा? कहलियो वएह कनि काज धंधा पर ध्यान दही, जे काज कहने रहियो, आ कनि मन से दूर रह ने, धोखा से पटा गेला उधिया गेला त हैं। हम खाता बही लइए के आयल छी, कहू ना। हाँ निकाल। ए सबसे पहले त तू श्री श्री 108 महावीर झंडा पूजा समिति के अध्यक्ष सुरेश सहनी के वही खाता देख। सुरेश सहनी? हाँ। द देने हवा मालिक यो। ए द देलकै। क्लियर हवा, क्लियर। ए सुरेश जी क्लियर है? पूरा क्लियर। त हमहूँ क्लियर भ जाइ छी। मालिक बेटा ये ना करब त हम खाता बही नहीं देखब, हम चलि जायब। हम जा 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 त की कहै छ? त नहीं पढ़बै त हम मरि नहीं जेबै ने। हमरा केना ने केना बुझाइ रही आप पदै छी त मारे महकी रही। अच्छा ओकरा अमरजीत सहनी के देखता एक बार। अमरजीत सहनी? हाँ मुखिया जी के सेहो देखिए। कहली मालिक हाँ ब्याज पूरा बाकी है ओकरा पर। हाँ तोरी के कहा के खोज के लाटा नहीं होते तो एक के पार्ट में हम पूरा ब्याज निकाल लेबे। हाँ देखी ना। कहलिए मालिक हाँ हे धनिक लाल हवा ना। हाँ वो 5 लाख रुपया लेला 5 बरस भ गेलै आ नहीं ढौआ दे। ए सुन 1 मिनट, पहले रामा पासवान के देखा था। रामा पासवान? रामा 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 पासवान। मालिक हाँ ढौआ उनका पैसा दे देने हवा, ब्याज बाकी हवा। ए तो बिहाने लाल लेटकी। हाँ धनिक लाल कहै छलियै। हाँ धनिक लाल के लगेला तो अहाँ के 5 बरस भ गेल, 5 लाख रुपया नहीं ब्याज देने हवा नहीं मूड़ देने हवा। ए धनिक लाल? ये धनिक लाल नहीं चिन्हलियै? नहीं। ई रमौल वाली ओकर घर वाली है, बड़ कटा है। रमौल वाली तो हमर लवर है रे। केहन बात अहाँ बजै छी, बूढ़ भ गेलियै जवान जी के बात करै छी। ए बेटा अही पाद नहीं पर त कते हम पटा लेने हवे। इसी पदा पे अदा पे फिदा हो जाती है, इसी पदा के अदा पे फिदा हो जाती है, मेरे एक गैस छोड़ने से सारी महफिल महक जाती है। हाँ कहलिए मालिक हाँ ये रमौल वाली बड़ कटा है से देख लू अहाँ। ए ओ कटा छै त हम महा कटा ओतबा कटा नहीं छी। तो कुत्ता होई बेसी कटा मालिक से छी अपने नहीं, हम कुत्ता के बाप बड़का कुत्ता। तो मालिक यो हाँ तो नंगरी का आबो पछाड़ी में पॉडेट पॉडेट उड़ गेले रे। ए हैं हाँ अब बेसी पाछा नहीं गेल कर, कहूँ तहू ने उड़ जो। तही लागी त गाड़ी पछाड़ी हम करी दे रही छी साइडे साइड। हाँ कहलियो वा त धनिक लाल पाई नहीं डलको, रमौल वाली लग गेल रही कथी कहलको? रमौल वाली लग गेलिए ना। हाँ पाई मंगलिए तते कस के सिलौट एना के बिंगल के एना के। हाँ। हम त जान बचा के भगली मालिक हम। ए जान बचा के हम नहीं जाब ओकरा घरे। केला धनिक लाल ओकरा घर में ना है? धनिक लाल त खैलक पीलक आ एकदम जिम्मेदार दिका घुमलक। ए तकरा घर में अखन ओकर घर वाला न है? घर में कभियो नहीं रही हूँ मालिक। ए तो मतलब रमौल वाली का घर वाला ओकरा घर में न है। तो सुन ना। हाँ एक बार ट्राई मारबे हम सब। अहीं जा, हम नहीं जाए। अरे बेटा तू नहीं जेबे त सुंघल हम ककरा रखबे। तू चल दुनू गोरा चल, देख हम तोहर पाव बटारी भेलियो। तो रमौल वाली किछ कहिए देलको तो बुझी न माइये कहलकै। ठीक है हिसाब तो हमरे करब पड़तै, चलू। हाँ चल। कि मुर्गा करैया है कुकरो को, मुर्गी करैया पक पक पो, करैया ककरो को, किया मुर्गी करैया पक पक पो। पक पक पो के मतलब होइ छै, पक पक पो के मतलब होइ छै अंग्रेजी में I love you. काल्हि खन 3 बजे भोर में गेल, अखन धरि लाता पता न है। गे माय गे माय गे, छोलनी धिपैली ओहो सेरा गेलै। ई छिछियैनी वाला के एक रत्ती घर दुआर के चिंता फिकिर न है, की घटलै की बढ़लै कोनो माने मतलब नहीं। आइ अमुक बाजार खसुआ पहिले आइ तोरा देखाबै छी, तोरा चिंता फिकिर न हो एको रत्ती। आ तू आइ बैठल छी एकदम नीक से, हम तोरे इंतजार में। केना चिंता फिकिर न है? ए गे माय गे माय गे, कहाँ न कहाँ से ई पदुआ बुढ़वा टपै गेलै गे। अब हमर दिमाग के भरता बना के खा जतै। कने टाक दई मारो त मर जहीती, हग मर जहीती, बिना गंगा में नहाइने हम तैर जहीती, बिना गंगा में नहाइने हम तैर जहीती। कने टाक दई मारो त मर जहीती, कने टाक दई मारो त मर जहीती, हग मर जहीती, हग मर जहीती, हग मर जहीती। रमौल वाली की की हाल चाल? वैसे अहाँके कोन मतलब? केना ने मतलब अहाँ के हम सही लागब ना? कथी कहलियै मालिक? हम कहलहुँ जे अहाँ के आई की कहली से सब। कथी करैलियै मालिक? ए घर वाला कहाँ है धनिक लाल? हमरा नहीं मालूम, हम ओकरे बाट तकै छी। त घर में धनिक लाल न हा? धनिक लाल रहती त हम अइती अहाँ लग। ए तो मतलब घर में घर वाला साचो न हा? मालिक कते घर वाला करै छी, की काम है से बाजू ना। एकटा बात कहियो रमौल वाली? की? एकटा बात कहिया? हाँ, कहू ना। I love you serious. गे माय गे माय, नहीं नहीं मालिक एको रत्ती विचार नहीं होइया। नहीं विचार के तो हम अचार जरे खा रहे। हमरा उमेर के त अहाँके पुतहुआ होइत घर। ए की हमरा अहाँ बुढ़वा कहै छी? केना बुझाइए? ए तो उन ख्यालों में आग लग जाए, उन बहारों में आग लग जाए, उन ख्यालों में आग लग जाए, उन बहारों में आग लग जाए, जो मुझे इस कमसीन उम्र में बुढ़ा कहे उस हसीना